नमस्कार, हम श्याम। आइसँ अगहन मास प्रारम्भ भऽ गेल अछि आओर हम आइ एकटा रामचंद्र मिश्र, श्री रामचंद्र मिश्र मधुकर जी के एकटा अजगुत अनटोटल सँ एकटा कविता अगहन सुनायब। सुभग श्रृंगार निरख धरती के पुलकित जनगण प्राण छे, चर में चास चास में रंग बिरंगक धान छे। सुभग श्रृंगार निरख धरती के पुलकित जनगण प्राण छे, चर में चास चास में रंग बिरंगक धान छे। नित अनहोरो के चहल पहल अति गिरहस्तक खलिहान छे, देखी भुरुक बादाउन जोतने घुमैत मस्त किसान छे। कन कन ठार कार्यरत तैयो, कन कन ठार कार्यरत तैयो तन के प्रतीक तान छे, चर में चास चास में रंग बिरंगक धान छे। बाध बोन में धान कटै छे मस्त गीत के टाही पर, जन बनिहारक चेंगना मेंगना लोड़ि रहल छै पाही पर। बहुत दिवस क जरल मरल जी, बहुत दिवस क जरल मरल जी, आय जुरायल प्राण छे, चर चाचर में चास चास में रंग बिरंगक धान छे। चिड़ै चुनमुनि सहित मुदित छे, मूसक बढ़ल गुमान छे, धिया पुता ले झिल्ली कुंती खेत केत जलपान छे। आनक गप की जुन्नो ठक मुसहर निक मुँह पान छे, चर चाचर में चास चास में रंग बिरंगक धान छे। कांटी छोप लय बोझ माथ पर चलल जननी खरिहान छे, लचकै डार दुलित भेल कुछ युग अधर मृदुल मुस्कान छे। धन धन अगहन दुखक कलेश नहीं, धन धन अगहन दुखक कलेश नहीं, आब दहिन भगवान छे, चर चाचर में चास चास में रंग बिरंगक धान छे। सुभग श्रृंगार निरख धरती के पुलकित जनगण प्राण छे, चर चाचर में चास चास में रंग बिरंगक धान छे, चर चाचर में चास चास में। धन्यवाद। नीक लागे बा बेजा टिप्पणी अवश्य देब।